यहाँ से आप जीतते हैं तो ये मतलब जो है पब्लिक के लिए क्या करना चाहेंगे आप सबसे पहले? देखियौ, अगर मधुबनी क्षेत्र संख्या 6 के जे आम जनता छै हुनका आशीर्वादसँ अगर चुनल जाइ छै, ई बात दावा संग कहै छी कि 1 साल के अंदरमे मधुबनीमे क्रिकेट स्टेडियम और मधुबनीमे जते भी जीर्ण शीर्ण पुलिया छै या जे सड़क छै, जेना करहारा पुल भऽ गेलै, मधुबनी शहरमे ओवरब्रिज भऽ गेलै, या तऽ बनि जेतै या प्रोसेसमे आबि जेतै या ओकर जे अनुपालनके प्रक्रिया छै, कागजी प्रक्रिया, ओ दुरुस्त भऽ जेतै। ई पहिल प्राथमिकता रहतै। चूँकि सड़क आओर अहाँके शिक्षासँ जुड़ल जे मुद्दा छै, आओर एकरा सङ्ग हमर पहिल प्राथमिकता रहतै कि मधुबनी जिलामे जे 14 सालसँ ICU बंद छै, जाहिपर कोनो प्रतिनिधिके नजर नहि छै, ई चालू कयल जाय। और बहुत नेता ऐसा है कि जीत के जाता है, वादा बहुत बहुत वादा करते हैं कि ये करेंगे, वो करेंगे, मगर जीतने के बाद अपना ही जो है सो प्रॉपर्टी बनाने में जो है सो लग जाता है। उसके लिए आप क्या करना चाहेंगे? देखियौ, हमसब संघर्ष करैवला लोक छी। अहाँ मीडिया बंधु जानै छी, पिछला 9 सालसँ रोजगारके मुद्दा पर, पलायनके मुद्दा पर, शिक्षा, स्वास्थ्य संघर्ष कऽ रहल छी। कोनो हवाबाज नहि छी। आओर कतऽ जेबै? एही माटि पानिसँ उठल छी, एही माटि पानिमे रहबै। एहिमे जायवला कतहु गप नहि छै। आ सम्पत्ति बनबैवला गप तऽ ओ सब सोचथिन, हमरा सबके की अइ? जे जनतासँ एलैए, जे जनतामे जेतै रहै, तऽ हमर सबके जे उमर अइ ओ ठगैके उमर थोड़े छै। चूँकि काठके हांडी एके बेर चढ़ै छै, बार बार थोड़े चढ़ै छै। आखिर प्रिय रंजन पांडे को वोट क्यों दे? जनता क्या कुछ की? देखिए, क्षेत्र की जो समस्या है, तो क्षेत्र की समस्या को दुरुस्त आप तभी कर सकते हैं जब आप क्षेत्र को समझने वालों को चुनिएगा, जिनको क्षेत्र की जानकारी नहीं। आप कैमरामैन हैं, आप मीडिया पर्सन हैं, आपको कैमरा पकड़ने नहीं आएगा, आपको माइक पकड़ने नहीं आएगा, तो क्या आप इंटरव्यू ले पाएंगे? क्या आप मुद्दों की जानकारी रख पाएंगे? तऽ क्षेत्रक समस्या हमर छै। एहि क्षेत्रके हम जानै छियै, एहि क्षेत्रके ठीक हम कऽ सकै छियै। नौजवान छी, नौजवान सबसँ बेसी पलायनसँ गुजरि रहल छै, नौजवान सबसँ बेसी समस्या झेल रहल छै। सबके दूरा पर वृद्ध माय बहिन सब छथिन, कमसँ कम ओकरो अगोरै लेल तऽ गाम पर लोक चाही ने यौ। किया कमाइ लए हमसब दिल्ली पंजाब जेबै? अपना ओहिठाम फैक्ट्री नहि भऽ सकै छै की? आजादीसँ पहिनहो छलै, आजादीके बादो छलै, वएह तऽ अपना ओहिठाम चाहि रहल छी। बहन सीता के नाम अहाँ लेलियै यऽ, तऽ सीता के लेल की अहाँके सपना यऽ करऽ के लेल अपना क्षेत्र मे? देखियौ, रामायण सर्किटसँ जुड़ल बहुत एहन जगह छै अपना ओहिठाम, कलना भेल, फुलहर भेल, गंगौर भेल, बिसौल भेल, अहिल्या स्थान भेल। एकरा रामायण सर्किटमे अहाँके नामित करबाइ, एकर पर्यटन स्थलके रूपमे एकरा डेवलप कयल जाय, एतऽ पर्यटक आबै। अहाँ देखियौ, आइ अयोध्यामे राम मन्दिर बनलैए तऽ कते लोग आबि रहल छै। आइ पर्यटन स्थल बनलै तहने ने यौ। तखन जखन एतऽ जानकी जीके मन्दिर बनतै, जखन एतऽ जानकीसँ जुड़ल चीजके अहाँके बढ़ायल जेतै, जेना अहाँके राजगीरमे अहाँ मलमास मेलाके बढ़ायल गेलैए, तेनाही एतऽ जे रामायण सर्किटके जे बढ़ायल जेतै, रामायण सर्किटके बारेमे लोकके बतायल जेतै, तऽ जे श्रद्धालु छथिन, जे राम सियामे अहाँके जिनका आस्था छै, ओ एतऽ जभिए एथिन तऽ क्षेत्रको विकास हेतै आओर रोजगारके साधन सेहो सृजन होबऽ लगतै, जेना अयोध्यामे सृजन भेलै। इस इलेक्शन में बहुत सारे दिग्गज दिग्गज नेता हैं। अपने आप को आप कहाँ देख रहे हैं? और अगर आपको जनता चुनती है तो खास करके युवा और गरीब के लिए सबसे पहले आप क्या करेंगे? देखियौ, दिग्गज के छथि, नहि छथि, ओ तऽ जनता तय करतै। हम दिग्गज नहि छी, ई कहि सकै छी। हम जनताके बीचसँ छी, जनताके लेल छी, नौजवान छी। सब दिन अहाँ बीचमे रहलहुँ हेँ, सब दिन अहाँ बीचमे रहब। फेर कहै छी, हमही आयब तऽ अहाँके ICU चालू हैत, हमही आयब तऽ अहाँके स्टेडियम बनत, हमही आयब तऽ अहाँके एहि 5 वर्षमे शहरमे ओवरब्रिज बनत, हमही आयब तऽ ऑडिटोरियम बनत, हमही आयब तऽ एहि 5 वर्षमे जे कायाकल्प भऽ सकै छै, तमाम पुल पुलिया या तऽ ओ बनि जेतै या तमाम जे ओकर कागजी प्रक्रिया छै ओ दुरुस्त भऽ कऽ ओ सब प्रोसेसमे चलि जेतै। ई काज एगो नौजवाने कऽ सकैए जकरामे संघर्षक क्षमता छै। जे बूढ़ बुजुर्ग छै, 50 सालके छै, 60 सालके छै, ओ तऽ कुर्सी लेल मरि रहल छै, पाइ लऽ कऽ टिकट लेने छै आ या तऽ ओ बापके दम पर आबि रहल छै, ओ की विकास करतै जकरा क्षेत्र नहि बुझल छै? हम फेर कहि रहल छी साथी, की ओ पिरौखर गामके क्षेत्र बुझै छथिन कतऽ छै? ओ करहराके पुलके लड़ाइ कहियासँ चलि रहल छै, हुनका बुझल छै? अहिल्या स्थान ओ कए बेर गेलखिन एखन तक? की ओ अपना कार्यकर्ता सबसँ ओ सब भेँट कऽ रहल छथिन? आम जनताके तऽ गप छोड़ि दियौ। तऽ सवाल ई छै कि एतऽ स्थानीय उम्मीदवार चुनल जाय जे स्थानीय मुद्दाके बुझै, जे उम्मीदवार मधुबनी जिलाके होय या मधुबनी लोकसभा क्षेत्रके होय। हमरा लागैए, हम मधुबनी जिलासँ छी आओर हमरा अलावा जिनका अहाँ दिग्गज कहि रहल छियै, ओ दुनू उम्मीदवार तऽ मधुबनी लोकसभा क्षेत्रोसँ नहि छथि। अच्छा, मोदी जी के समर्थित उम्मीदवार जे कहै छै कि सनातन के जगबै के काम केलकै मोदी जी और राम मंदिर के निर्माण केलखिन, तऽ हुनकर समर्थित चेहरा के अहाँ कोन तरीका से परास्त करबै? हम सनातनके गप कऽ रहल छी अहाँ से। हमर परिक्रमा मेलाके किया नहि उद्धार भऽ रहल छै? हमर अहाँके फुलहर गंगौरके किया नहि उद्धार भऽ रहल छै? हमर अहिल्या स्थानके किया नहि उद्धार भऽ रहल छै? पर हमर परिक्रमा मेलाके किया नहि राष्ट्रीयकरण भऽ रहल छै? ई सनातनी मुद्दा नहि छै की? की मोदीजीके सरकार पिछला 10 सालसँ नहि छै की? कतऽ बिलायल छै ई सब मुद्दा? कि अगर राम छथिन तऽ राम तऽ सीताके बादे ने मर्यादा पुरुषोत्तम, कि सीताके बिना मर्यादा पुरुषोत्तम? तऽ जानकीके धरती अहाँके एखनो कंगाल चलि रहल छै आओर अहाँ सनातनी गप। हमहूँ सब सनातनी छी, हम कहाँ सनातनसँ बाहर जा रहल छी? हम तऽ सनातनके सङ्ग सङ्ग सर्वधर्म सर्वभाव आओर सर्व समाजके लऽ कऽ चलि रहल छी। अहाँ देख सकै छी हमरा सङ्गे, हमरा संगठनमे हमरा सबके सङ्ग आफ्ताब भाइ छथि, एतऽ अहाँके मोहन भाइ छथि। हमसब सबके लऽ कऽ आ मजबूतीसँ चलि रहल छी। हमसब कोनो राजनीतिक लोक तऽ छी नहि, लेकिन धार्मिक उन्माद नहि ने फैलेबै अहाँ सब? आब ई गप तऽ हमरासँ बेसी हमर साथी कहि सकै छथि जे हमरा सङ्गे 8 सालसँ गप कऽ रहल छै। आओर धार्मिक उन्मादमे अहूँ सब मीडिया बन्धु छी, 8 सालमे कहिया हमरा सबके देखलियै धार्मिक उन्मादमे रहै? हँ, हमरा सबके अहाँ देखबै कहिया फैलैत तऽ बाढ़िमे सेवा करैत, कोरोनामे सेवा करैत, जखन अहाँ विपत्तिमे रहबै तऽ अहाँ लेल ब्लड बैंकमे, जखन अहाँ पर धार्मिक या कोनो तरहक कुठाराघात हैत तऽ अहाँ लेल ठाढ़ हैत, जखन अहाँके सरकारी तंत्र फँसायत तखन अहाँ लेल थानामे संघर्ष करब। एहि सब लेल हम मिलब। ई उन्माद उन्माद ई उन्माद तऽ हुनका सब लेल छै जिनका लग ने कोनो विचारधारा छै, ने धारा छै, ने मुद्दा छै। हमसब तऽ मुद्दा लऽ कऽ आबि रहल छी। अच्छा, लगातार आप काम करते रहे हैं, पहले भी आपने काम किया है, खास करके लोगों के लिए, जनता के लिए, जनता के बीच में जा रहे हैं, क्या रिस्पॉन्स है मिल रहा है? देखियौ, हम जते लोकसँ भेंट केलियै ने, एको गो व्यक्ति, अहूँ मीडिया बन्धु छी, हम ई नहि कहि रहल छी, हम कहि रहल छी, अहाँ सर्वे कऽ रहल छी आ सर्वे करियौ, एको गो व्यक्ति वर्तमान प्रतिनिधिसँ खुश नहि छै। हम कहै छी, हमर पेट भरतै तहने ने हम कीर्तन करबै। हमरा पेटमे खरे नहि छै तऽ हमरा बुते कीर्तन कयल पार लगतै? तऽ हमर जनप्रतिनिधि निकम्मा छै, हमर जे उम्मीदवार दुनू अइ ओ निकम्मा अइ, कोनो विजन नहि छै। ओ बताबू ने, ओ विजनके रूपमे अपना लम्बा समयमे प्रतिनिधि रहैत की केलखिन? हमरो सबके जनता मौका दैत, 5 सालमे आमूलचूल परिवर्तन कऽ देबै क्षेत्रमे। एक बार के बाद दोबारा जनता अपने देख लेतै कि ककरा चुनक की चाही। मुद्दा छै अहाँके? की मुद्दा लऽ कऽ चुनाव मैदानमे एलियै ये? लगातार खास करके जो है जनता, भोली भाली जनता ठगाती हुई आई है, आपसे क्या उम्मीद लगाए अगर आप जीतते हैं तो लास्ट में क्या कहेंगे जाते जाते? हम पुनः कहि रहल छी, शिक्षा व्यवस्थाके जे आङ्गनबाड़ीसँ लऽ कऽ जे कॉलेज तकके विद्या के जे व्यवस्था छै तकरा लेल हमसब संघर्षरत रहल छी, ओकरा सुधारैके प्रयास करबै, ओहिमे जे त्रुटि। टिकट मिलतै तऽ कतौ आओर चुनाव लड़ि लेतै, लेकिन मधुबनी एनाही छोड़ि देतै? कनि विचार करबै। आइ जखन इमरजेंसी रहैया तऽ मधुबनीमे ट्रेन नहि भेटैया, सब ट्रेन दरभंगामे रुकै छै। मधुबनी किया नहि एतै? किया नहि एतै सब ट्रेन मधुबनी? किया नहि सब ट्रेन जेतै जयनगर? अरे हम गारंटी संग कहै छी, सरकार लग योजना नहि छै, हम अनबै निवेशक, हम बैसेबै फैक्ट्री। और तऽ और कहै छी, सांसद निधि के तमाम योजना से नहि किछु करबै, सीमावर्ती इलाका से आबै छियै हमसब, सीमा के चारू छोर पर जे नेपाल बॉर्डर से लागै छै, सांसद निधि से भव्य विशाल मार्केट बनेबै जाहिसँ एहिठाम रोजगार पैदा हेतै। हमरा अहाँके बात बुझऽ पड़तै, हमरा अहाँके बात बुझऽ पड़तै कि आइ राजगीरमे मलमास मेला लगै छै तऽ लाइन लगै छै, पूरा सरकारी व्यवस्था होइ छै, आ हमर बहिन जानकीके डाला लऽ कऽ जे बात कहि रहल छी अहाँ सबके बुझलो हैत कि नहि, हम तमाम ओहि जानकीके वंशजके कहऽ चाहै छी, जानकीके डाला लऽ कऽ आइ समस्त बिहारके सबसँ नमहर परिक्रमा हरियाणा के सॉरी हरलाखी के रामायण सर्किट में होइ छै। की सरकार ओहि पर ध्यान दऽ रहल छै? की की ओहि परिक्रमा मेला के उद्धार नहि होबऽ के चाही? की ई सब छोट छोट मुद्दा छै? बाजऽ लागब तऽ 3 दिन भऽ जायत, चूँकि बाजऽ के लेल बड्ड छै। तऽ कोनो गारंटी के तऽ पता नहि। हमर गारंटी अइ कि अगर अहाँके सहयोग भेटतै, जीत हार के गप नहि कहि रहल छी, लेकिन सब नेता के नीचा से जमीन खींच लेबै, सब नेता के नीचा से जमीन खींच लेबै। चुनाव आबि रहल छी, आइ जनसभा भऽ रहल छै। राघवेंद्र जी सबके आदेश भेल रहे, संगठन के तमाम हमर शीर्ष नेतृत्व आदेश देलखिन कि चुनाव लड़ू। तऽ चुनाव लड़ऽ से पहिने 1.5 महीना गाम गाम गेलिए, क्षेत्र बहुत पैघ छै, बहुत लोग सब भेंट नहीं भऽ पायल, तैयो आशीर्वाद लेलिए और ओहि आशीर्वाद के आइ एक जगह आनि कऽ अहाँ सबके बीच में संवाद देले एलहुँ हेँ कि अहाँके बेटा ई डेराय वाला नहीं है, ई बेटा बैसऽ वाला नहीं है। और आगामी 30 तारीख का मंगल दिन, आगामी 30 तारीख का मंगल दिन बजरंगबली के शपथ खा कऽ एतऽसँ गदा चलेबै और एहि गदामे कते जोर छै ई अहाँ सब तय करबै। एहि बातके संग धन्यवाद, प्रणाम। पुनः 30 तारीख के अहाँ सबसँ भेंट होइ छी। हमर सभक जे मिथिलावादी नामांकन अइ ओहिमे आब पुनः चाहबै टुन्ना जी से एतऽसँ आगाँ बढ़ाबै। कॉल जोड़ि कऽ कहै छी, अहीँसँ नोट लेब और अहीँके वोट लेब, अहीँसँ नोट लेब और अहीँके वोट लेब और तमाम नेताके नंगा करैके प्रयास करब। धन्यवाद, प्रणाम।